अहाँके कुमारी पोखरि देखियौ, एहिमे स्नान करबै। बाह, पानि छै, छै ठंडा छै। जय श्री राम। भऽ गेलै रे, ओते दूर नहि जो। उत्कर्ष, 1 2 3। 1 2 3। अरे अरे बाबा, जय भोले। अरे तीला संक्रांति। तो भैया नहा लेलहुँ, भाई भाइयो नहा लेला। नहि कहबै, नहि कहब तऽ की नहि कहतै? नहि कहाँ कहऽ पड़ै छै, ओ सब नहि चलै छै। की हैप्पी तिला संक्रांति भऽ गेलै। एतबा काफी छै, आब छोड़ि बस बस। देखियौ दही, अहाँके हमरा सबके दही अपना दिस एक नंबर होइ छै। बस बस, इएह चुरलाइ दही लए टाइमसँ नहेलहुँ हेँ, ओहो पोखरिमे। टाइमसँ की नहेलहुँ तऽ लेटेसँ, लेकिन पोखरिमे। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ अइ तिला संक्रांति, मकर संक्रांति, आ पंजाबीमे एकरा लोहड़ी कहै छै, तऽ बड्ड आदमी भेजने हैत हैप्पी लोहड़ी। तऽ हैप्पी लोहड़ी तऽ हम तऽ नहि कहब, हम तऽ कहब तिला संक्रांति शुभ हुए। आ पहिले स्नान तहन भोजन कहल गेल छै। पुरानो लोकसभ कहै छलखिन हेँ, पहिले जे अगर स्नान नहि तऽ भोजन नहि। जे कहियो नहि नहायत सेहो एहि दिन नहायत। ठण्डामे ओना सब आदमी छुट्टी मारै छै, हमहूँ मारि दै छियै कहियो काल, छुट्टी मारिते छियै स्नानमे कोनो बात। लेकिन आइ नहेबै पोखरिमे। आ जे ठण्डा तिला संक्रांति दिन पड़ै छलै, पिछलो सालके व्लॉगमे देखने हेबै, खूब पड़ल रहै, ओ एहिबेर नहि छै। ओहन ठण्डा नहि अइ, ठण्डा कम छै, लेकिन कम बेसीसँ मतलब नहि छै। पोखरिमे जाइके छै, माथ पर तिल लैके छै, नहायके छै। तऽ चलू, चलै छी पोखरिमे। तीन डोरी मारैके छै। हँ। कागज ओहि लऽ लिअ। हँ, एक बेर नहेबै, दऽ देबै, फेर दोसर दिन नहा फेर दऽ देबै, तेसर। माथ पर लऽ कऽ नहेबै। अहाँके तिला संक्रांतिके हिसाबसँ रौद निकलि गेल छै, आओर हम कनि लेटो छी, 9 बाजि रहल छै, 8:30 9। देखै छियै रौद निकलि गेलैए। तऽ जे कहबे केलहुँ जे तिला संक्रांति दिन ठण्डा हेबाक चाही, से नहि छै। ठण्डा फाटि गेलै 2 दिन पहिले। तैयो जेबै पोखरिमे नहाय लए। अहाँके सामनेवला पोखरि, पता नहि किछु भऽ गेलैए, दबाइ देल जेतै, गन्दगी भऽ गेलै कनि। चलू, स्नान हो गया चाचा, भोजन। आब हमहूँ जा रहल छी स्नान करै लए। हम असगर पड़ब, कियाकि आब कोइ छथिन नहि गाँवमे बेसी आदमी, आओर जे छथिन ओ सेहो पोखरिमे नहाय नहि चाहै छथिन, डर होइ छनि ठण्डा लागैके। तऽ चलू, हम असगरे छी तऽ या कोइ भेट गेला तऽ भेट गेला। तिला संक्रांतिमे एहन रौद कहियो हे कहियो देखै लए भेटल है, मतलब कहियो आइ तक हम नहि देखने छी एहन कड़कड़ा कऽ रौद। ई पोखरिमे स्नान करबै। ई हमर गाँवके अहाँके एकदम प्रसिद्ध पोखरि छै, कुमारी पोखरि। ई तते टाके पोखरि है, देखियौ, देखेने है पहिले हो। अहाँके कुमारी पोखरि देखियौ, एहिमे स्नान करबै। पूरा घाटे बनल छै चारू कात, अहाँ कतहुसँ नहा सकै छी, कोनो अथी नहि छै एहिमे। देखियौ रौद आबि गेलै पूरा। लत्ता खोलि लेलहुँ हेँ, आब स्नान करबै। भाय हमर सेहो भेट गेला। हमर भाय एकटा जे छथि, बुझिते छै मम भाय, ओ कहलियै तऽ वएह एके आदमी अइ जे हमरा जेना अइ मुडियल जे तैयार भऽ जाइ छै, नहि तऽ डरे कपकपा जायत कहत ठण्डामे। आब सबके झरना, गरम पानि, गीजर, आब सबके आदत भऽ गेलै गीजरमे गरम पानि कऽ कऽ, गैस चूल्हा रॉड अबै छै, गरम पानिके आदत भऽ गेलैए, तऽ ओहि सब पर ध्यान कम जाइ छै। दुनू भाय एखन विचार कऽ रहल छै कि भाय ठंडा छै, लेकिन कतबो कहै छै ठंडा नहि छै, लेकिन ठंडा पानि में उतरेला कलेजा चाही। हँ, एकदम जबकल पानि, ओ जे एकरा होइ छै ने, मजबूत कऽ के चलऽ पड़ै छै, हिम्मत चाही पानि में कूद लै। ई पोखरि के अहाँ रकबा देखियौ, एहिमे हमसब कोनो शुभ अशुभ जे हुए एहिमे स्नान करै छी। बाह, पानि छै, छै ठंडा छै। वाह भाई, हिम्मत नहीं तो दोसर डुबकी मारेगी। एक चल ने, बेर मजबूरी उत्कर्ष आबि गेला। चल उत्कर्ष, आबे पैर दऽ के देखियौ ने कनि, एक बेर पैर दऽ के चेक करियौ ने। कनि पैर राखू नहीं में। पैर दऽ के चेक करियौ, पैर दियौ, बुझाइ जे गला देतै। पैर दियौ ने, पैर पैर दियौ। पिछला बेर तऽ बेसी ठंडा है यौ। उत्कर्ष, कपड़ा उतारू, तौलिया छै। आओ आओ उत्कर्ष, टाइम न लगाओ। उत्कर्ष नहा के आयल छथि। हम एते दे भिजा लै छौ भाई, हिम्मत नहीं छौ, डायरेक्ट नीचा उतर। गला रहल छौ रे भाई, गला देलको पूरा। यौ पैर बड ठीके ठंडा छै। आ दोसर बात छै, आदत छूटि गेलै ने पोखरिमे नहाके, तकरो दिक्कत दऽ उत्कर्ष के दऽ दिअ पोखरि। आबै छै, चलबै। चल। केस तेस लफड़ा। चल ना रे। चल ना। सीधा नहीं भाई। चल ना। नहीं नहीं नहीं, झटका नहीं। चल ना। कूद कूद दे के चल ना रे। अरे झुकवा दे दे। देखियो यार। पेट के जाओ पहिने पेट के। हट, बहुत पेट में तो और लगते ठंडा। हां तो तखने फेर ठंडा चल भाई। बहुत ठंडा छूती ना कनी तू। मजाक नहीं कहै छी, बाप रे गला रहल छै भाई। तू जाई ना कनी आगे, देखी ना कते पानि छै। देखा ना जेबे नहीं करब। अजीब ठंडा छै रे, काटै छै। जाई ना आगा। एना काटै छै उत्कर्ष, एना के जोर से काटत पूरा चमड़ी में। बुझे भाई गर्मो हुआ दे। बाप रे बाप, पैर सुन। पिछला बेर एते ठंडा नहीं छलै कियाकि धोइन छलैया, एहि बेर रोज पूरा पानि छै जे अथी छै, झपकल पानि छै, मूवमेंट नहि होइ छै। अजीब ठंडा छै। गला दल कोई एकरा सब। जाओ जाओ बजरंगबली। चलो भाई। एक बेर एना करी ने तू पहिले, एना करी ने किछु नहि बुझाइ छै, भूत भऽ गेलै। चल ना। मिट्ठू काट के देखू एक बेर। रिलैक्स हुआ दे पहिले हमरा। अरे बाबा। चल ना। चल ना उतर ना, हमरा कहै छै चल ना, चल ना उतर ना। तू देखबी पानि कते तहन ने, जाई ना। नहीं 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 नहीं, बाप रे बाप। चल ना भाई। भाई रुक ना, चलै छी। चल ना रे। चल चल चल। तू ही तोरे पर हिम्मत हम रखने छी। हमरा पहिले भाई। केकरा बेटा के देख के धीरज धरब। चल ना। आप फिर जाओ के संगे। कनी छाती पर पानि। ना ये चल, ना पानि नहीं, एक बेर। कूदबो। एक बेर पानि त नहीं, कुदिया नहीं भाई, सच में कहै छियौ। चोट लागि जेतौ एतऽ। चल ना, तेरे कस तोरा का चाही। अरे बाबा नहीं नहाएंगे। चल ना, नहीं अभी। नहीं काज करै छियौ। अरे बाप रे बाप। परेश रावल जी ना नहाय छै, रहा दियौ। नहीं ना। हैं? मजाक नहीं, मजाक नहीं। चल ना त। हे, उतरै छी, रुक ना भाई, हिम्मत करै छी भाई। पानि में हम सीधा कूद जैतिए। कथी? जब ही भाई एना कहियो नहीं छलौ पोखरि में ठंडा पर। नहीं कुदिया भाई, मजाक नहीं कहै छियौ, नहीं कुदिया, मन खराब भऽ जेतौ, डायरेक्ट नहीं कूदे, भीज भीज के उतर, भीज भीज के उतर। गरम में लगा दी मैं हीटर। जय बाबा। जय हो। चल ना। हिम्मत नहीं काज करै छै भाई। हिम्मत नहीं काज करै चल छै। एहि बेर उत्कर्ष पहला एहन साल भेल। हँ, एहन ठंडा पानि नहि रहै छै यौ। हालत खराब भऽ रहल है पोखरि में। हँ, जोसे भी, लेकिन ओतऽ जाके भोर भऽ जाइ छै। देखियौ ना, एतऽ उतरब, आब आब कुछ हो, कुछ हो, एतऽ तखने एना करै छियै कि बस सब सब मेहनत पानि में तकर बाद नहि कहै छै। चल ना। अरे बाप रे बाप। घूम के घर चलि जइए। ये उत्कर्ष घूम के घर चलि जइए, नहीं करिए। चल ना। महादेव चल। आबै छी अहाँके शरण में। चल चल। अरे वाह, उतर ना। आगे देखी ना कते एतऽ पानि। नहि, और पानि आगा। ठीक छै, एना होइ छै। और आगा बढ़ी ने। ठीक छै, कुदिया ने। घाट खत्म हो कतौ छै से देखी। हूँ हूँ। चली ना आगा। हूँ। चली ना आगा। प्लेन छै भाई। बढ़ी ना तू। अरे प्लेन छै। बढ़ी ना आगा। हमने हम बढ़बो, बाप रे बाप, बहुत बहुत चल। नहीं नहीं नहीं, चली कर आगा, बढ़ी ना। आब नहीं भाई, हमें हिम्मत नहीं काज करी छौ। बढ़ी ना निकाल। साल के पहला छौ जे एते ठंडा पानि छौ। अरे बाप रे बाप, कूद ने रे, कूद ना रे गधा, जल्दी से कूद कूद। ओ, जय श्री राम। भऽ गेलै रे, ओते दूर नहीं जो गधा। चल। तिल्ला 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 पहिले तिल्ला। यो तिल्ला। तहन ने डूबी नहीं मारबौ। दी तिल ली तेरे। तिल छै ओतऽ। हैया बाबा रे। यो बुला भाई। ले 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 ले। तकलू पर दे, डूबी मार जल्दी ला। बहुत भऽ गेलौ चमड़ी, चमड़ी बहुत भऽ गेलौ। इंजन सीज भ गेल तू बाप रे आदमी। बाप, चौक कऽ गेलौ बॉडी, बॉडी चौक कऽ गेलौ भाई। जय श्री राम। चले हर हर महादेव। चले। चौक कर गया, चौक कर गया, चौक कर गया। भूत हुआ दे, भूत हुआ दे, भूत हुआ दे। शंभो। हर हर महादेव, जय भोले। हवा में। अरे बारे, बस कर भाई, बस कर, आइब जो, आइब जो, आइब जो। भाई कलेजा चाही पोखरि में उतरै ले। बस माइनस में हेतै टेम्परेचर। एकर कलेजा माइनस में। कलेजा चाही। आप बर्दाश्त होइ छौ भाई, आप बर्दाश्त होइ छौ। एक बेर बाहर निकल, फेर आबै छी, मजाक नहि। कहै छै कि बाहर निकल फेर अबै छी, हिम्मत देखै छी हैं? आप आप कहीं बर्दाश्त करो बॉडी भाई, हमारे सबके बॉडी बहुत गरम छै, तैं कते के हमसब जे छै गरमा दै छियै। हैया जो हिया। कतऽ गेलौ रे? ई केना बनेलको मैनेजर सब घाट भेटतो नहि रहैया। मैनेजर साहब। हर हर महादेव। और डुबकी मारबो, चल जेबो। एक बार और मार ले। तीन बेर मारबो। अरे अंदर में क्या निकाल रहे हैं? ना शंभो। रेडी? उत्कर्ष ऑन है। बाप रे बाप, एना कहियो नहि छलो पोखरि में हमरा। चले। जा दे उत्कर्ष, 1 2 3 गिनो। 1 2 3। अरे अरे बाबा, हर हर महादेव। ओ, ओ, रे भाई जनउओ हरा गेलौ। जनउए खुजि जाइ छै यौ पोखरि में। कए बेर हरायल तहन तकलो। चलो फिर 2027 में हैप्पी तिला संक्रांति। भऽ गेलै। कपड़ा गाड़ लो। आब हम सब घर जाइ छी आ चुरलाई दही आ तिलवा पर ध्यान देबै। तो भैया नहा लेलहुँ, भाई भाइयो नहा लेला। उत्कर्ष अखन खूब हेल्प केलक है। अहाँ खा लेलहुँ यौ? हां, नहाओ लेलहुँ। नहा लेलहुँ, सुनबै की छी? खाना खेलहुँ? नाश्ता केलहुँ। चुरलाई चुरलाई दही ई सब घीच देने छियै। देखियौ हम आब जायब तहन खायब, ठंडा बड छै। स्नान कऽ कऽ घर वापस। हाँ, कुमारी में काजी। चलू पहिले अहाँके तिला संक्रांति दिन जल्दी एही लए नहायल जाइ छलै जे धाँइसँ भोजन भेटत। तऽ आब हमहूँ ओहीके इन्तजारमे छी। नहा लेलहुँ, आब चुरलाई आ दही कखन भेटत। आ मम्मी छथि अखन लागल अहाँके पूजा पाठमे। ई खतम हेतै कि बस भोजन हेतै। ई अहाँके तिला संक्रांति के दिन पितर सबके, मतलब जे पूर्वज छलाह हमर सनके, उनका उपायत देल जाइ छनि, मतलब खाना देल जाइ छनि, से कहि सकै छियै तिला संक्रांति मकर संक्रांति के दिन। काफी छै। आब चुरलाई बस बस भखरि जाय खाली। भऽ गेलै, भऽ गेलै। दही देबै, छोड़ि दियौ एकरा। आइ अहाँके देखियौ भसै कि आब नहि दियौ दूध। अच्छा दही दियौ ने, दूधसँ बेसी दही इम्पोर्टेंस छै। देखियौ दही अहाँके हमरा सबके दही अपना दिस एक नंबर होइ छै। बस बस चुरलाई और दही एकरे मेन महत्व छै। इएह चुरलाई दही लए टाइमसँ नहेलहुँ हेँ, ओहो पोखरिमे। टाइमसँ की नहेलहुँ तऽ लेटेसँ, लेकिन पोखरिमे एक नंबर।